झुमका गिरेला झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से। झुमका गिरेला झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से। सावन न अइल भादो न अइल अइबा कौने महीना में। सावन न अइल भादो न अइल अइबा कौने महीना में। गे दाइ गे दाइ, काम का सबटा पड़ले रहै छै। कहाँ तऽ अहाँ काम करते करते परेशान छी। शरीर नहि सुखै के ठंडी के महीना में जल्दी कले रौद में पसारि दै छियै, पसारि दै छियै रौद में हम। की सरोजनी यार सब गे माँ गे माँ, बड़का पाहुन। हाँ। निके। गोर लागै छै। की बात, कोना कोना के सरोजनी के याद घूमे अयलै? के मोन भऽ गेलै तब आबि गेलियै। अच्छा, घूमे के मन भऽ गेलै? हँ हँ, कते दिन एला भऽ गेल छलै, तें मोन भऽ गेलै से आबि गेलियै। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, अहीं के घर द्वार है, जखन मन रहा तखन आवल जाल करू। तऽ अहें पूछै छियै की कखन एलियै? हाँ यो तऽ पूछ देबै तऽ की भऽ गेलै? आँय, हमरा पूछि ई नहि ई सकै छियै? बुझायल अहाँके लगैया कि एलियै तऽ देह जोड़ैया। देखो गे मम्मी के, केहन बात करै छै अहाँ यौ? अहाँ कहला से हमर देह किया जरतै? लिअ, पानी पियू। ई पानी हम नहीं पीते हैं। जा। डिक्शनरी वाला पानी पीते हैं। डिक्शनरी वाला? हाँ। अरे की बात करै छी पाहुन, अपना चापाकल के पानि छै। ना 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 ना, ई पानी हम नहीं पीते हैं। ई सब ई भाई के ई ई कुर्सियों दिए, हम बैठते हैं गद्दा वाला पर। ई कौन कुर्सी दे दिए? गद्दा वाला पर? तोर की एक पीठ धंस जाता है तै पर हम अहाँ बैठते तऽ जनते छी ना अपना सासुर के हाल, तब जे नहि हेतै ने मने रहऽ पड़त। पानि पियो, पानि। नहीं नहीं नहीं, पानी हमरा क्या देते हैं? पानी सब हमको ई दिखा रहे हैं पानी सब। पाहुन, ई की बात भेलै? की ने भेलै सो? के इज्जत से अहाँके पानि देलहुँ पियला, पानि ला पुछली तऽ अहाँ चुपचाप पीबै। ई पानी हम पीते हैं। से कोनो बात नहि, बैसू अहाँ, बुढ़बा के कह के बिसलरिया वाला पानी अहाँके मंगवा देब। हाँ, ठीक छै? हाँ। हाँ। क्या कर रहे हैं? अरे कलुआ के खाना पीना निकाल दै छियै। खाना निकालते हैं तो साफ सुथरा खाना निकालिएगा। हाँ हाँ, साफे सुथरा छियै, साफे सुथरा हम सब बनबै छी। कथी हँ, कोनो घिना मिना? हाँ, वो में कोनो चीज लगा रहना नहीं चाहिए, कचरा सब। ओहि ला नहि कनिको घबराउ। आयो, हम सब खाना पीना कथी अदला बनेबै? एकदम सफैयत रहना चाहिए। साफे सफाइ छै खाना, अहाँ से सुंदर घर में बनै छै, बुझल ने? आ एतऽ बैठ। अहाँ तऽ अथी के होइत रहै छियै यौ, तमसा पिता किया रहै तो छियै? तमसा वाला कामे करते तो कैसे ना? अहाँ गाँव घर में नहीं रहै छियै? हम गांव घर में नहीं रहते, प्रदेश जूता में रहते खोलू, हैं। जूता खोलू, बैठू तऽ पलथी मारि कऽ। पाहुन छी तऽ पाहुन जी का बैठू ना। ई कौन खाना दे रहे हैं? खाना दालि भात तरकारी छै। दाल भात हम खाते हैं, ई माल जाल है। अरे आलू कोबी मटर दऽ कऽ तरकारी बनौने छियै। ई बड़ तो बस हमर नीक। जोन बढ़िया खा रहा है खाना सब। केहन बात करै छी? तऽ की हम बनावा? आब जे छलै घर में से। हम खाते हैं मीट और मुर्गा के और मछली, अंडा सब खाते हैं। अच्छा ठीक छै, अहाँ खाइ छी तऽ शाममे मंगवा देबै, फिलहाल अखन तऽ खा लू। भूख नहीं लगल नहीं, ये छै। खाना हमरा दीजिएगा, हम सीधे फेंक देंगे। केहन बात करै छी पाहुन, अहाँ केहन बात करै छियै? केहन अहाँ केहन सब दिन बाजै छै? अलिए ससुरा है, खाय पिए ला अलिए कि माल जाते दऽ देलिए भऽ गेलै। अरे हाँ हाँ, हमहूँ बुझली। हाँ, खाय पिए ला एली सासुर ले तऽ खेबे पीबे ने करबै, लेकिन ओहो के दुख होइ छै ने। आइ पहिले अखनी खाना खा लो सासुर। नहीं नहीं, हम खाइ छियै एके बेर डटा के। मीट मछली रहितै तब खाइमे हमरा मोन रहितै। गेतैया गेतैया, की हम करियै आब? ई पाहुनके झलनाइ तऽ मुश्किल भऽ गेल है के बुझऽ तऽ। की हम करू? एक काम करै छी, जाइ छी बुढ़बाके कहै छी सब बात, वएह अपन बुढ़बा लेतै कुछ तब देतै अपन पाहुनके। हाँ अच्छा ठीक छै, आबै छी हम, कनि काम छै, बुझलहुँ? बाप रे बाप, कोनो भाई के इज्जत नहीं है ससुराल में। माल जाल जाते दऽ देलक अपन उठा के, दालि भात सब्जी भऽ गेलै। लोक आबै छै। कल आबै छी, कनि ओतै बैठल रहू आङ्गनमे, बस 2 मिनटमे अयली। बाप रे बाप, लोक कोइ जाइए शौक से ससुराल खाय पिए ला जाइ छै, रंग बिरंग के खाय पिए ला। एतौ तऽ भड़ा किछु नहि बुझैए, माल जाल माल जाल देती नहि तऽ दऽ देलक, ओ गाड़ि देलक। इएह खेनाइ होइ छै, इएह होइ छै ससुरालके इज्जत। बाप, एते दिन पर एलहुँ आ तब कोनो मानदान नहि देलक हँ हमरा। आ पानि पिए छै कोनो आ दऽ देबै के कहलक पानि, आ पिए छी बिसलरी पानि, आ से दऽ देलक हमरा के कलवला पानि देलक। हमर पुतहु कहैत रहत कि बाबूजी माल जाल एगो पोसलहुँ ने, पोसलहुँ ने। ओ भाई, पोसलासँ थोड़बे होइ छै कि ओकर मेंटेनो केनाइ होइ छै? आँय, आइ हम एगो गाय राखि लेलियै, एकरा केना केना कऽ कऽ हम सानी पानी लगबै छी तऽ हमही जानै छी। आब हमरा ओहन कुब्बा नहि यऽ से हम करी। सकै नहि छी। आँय, आ से बुझैत नहि रहत हमर पुतोहु, आ तब एहन एहन बात बाजत। माल जाल पोसलासँ थोड़बे होइ छै? आँय, केओ ओकर प्रतिपालो कयल जाइ छै, ओकरा सेवो पानी कयल जाइ छै। अरे लोकके भूख लागै है तऽ कहै है हम खायब। आँय, हाँ, आइ हाँ। माल के भूख लगतै तऽ की कहतै? ओ तऽ नीक बात छै ने कि माल जाल बजबो नहि करै छन, लेकिन हिनकर पाहुन जे छन ना, बड़का पाहुन, ओ तऽ घिना के राखि देलकन। बड़का पाहुन घिना के राखि हाँ। देलकन। की कहै छी? कहै छी कि बड़का पाहुन लेलखिन हँ। अरे बड़का पाहुन ले तऽ बढ़िया बात है ना। ओकरा चाय पानी देलियै? कपार हम चाय पानी दियै? बुझ पानि जे देलियै हन तऽ कहै छै हम ई पानि नहि पियै छी कल के पानी, हम पियै छी बिसलरी वाला पानी। बिसलरी वाला पानी? हाँ। और वो से की खाना देलियै निकाल के, पाहुन खा रहत खाना तऽ कहै ई खाना हम खायब, ई खाना माल जाल खाइ छै। बुझा बुझा दालि बुझा भात तरकारी के दुहि देलकै, कहथुन तऽ। दालि भात तरकारी माल जाल खाइ है? वेह कहथुन ना। तऽ आदमी कथी खेतै? कहै हम माछ मांस खाइ छी। बुझा। हाँ, हमरा वेह आनि कऽ दिअ। ई बड़को पाहुन जे या न, जै जै बेर आबैया तै तै बेर हमरा घिनाई एकरा खेलिया। आँय, तऽ कहथि है अगर छन हिनका पास पैसा तऽ आनि देथुन, माछ मछली बना देबै हम। हमरा कतऽ से या? तऽ अहूँ तऽ जे बात बाजै छी न, तऽ हमरा तितम्मे वाला बात बाजै छी। कथी हम बाजै छी तितम्मा वाला बात? हिनकर पास जा कहलकै सएह ने हम कहै छियै। हम कोनो कहै छी अपना खाइ लए जे हमरा पर तमसाइ छथिन? की करबै, ए, पाहुन पर रखै कन ओनाहिते ते घिनबै के ओकरा आदत है। चलू तऽ हम समझाबै छी, चलू तऽ। चलू तऽ करे। चलू तऽ। चलो देख समझाबै छी, चलू। कितना देर बैसा दिया आ कहाँ गया नहीं गया से नहीं कही, एहन नहीं देखे हैं कोनो चीज के। भाई के नमहान जैसे मानबे नहीं करता है। बैसा के हम आ रहे हैं, अब गया बजाने के लिए ससुर जी के, आ से ना अभी तक आया है। लौ आबि गेलहुँ नेभान, आबि गेलहुँ। देखथुन अपने। देखहक पड़ल छियै। बहू के बाप गोर लागै छै। बहू के बाप? हाँ। है, पहिले बजनाइ अहाँ सीखू। आँय, अहाँके कए बेर मना केलहुँ ई बात नहि बाजल करू अहाँ। आँय, आ तैयो ई बात बाजबे कर छी। इहे बात यौ, हो- इएह मुँह से कहू ने बाबूजी गोर लगै छी। आँय, बहू के बाप। यौ बाबूजी कहैमे अहाँके की लागैया? हमरा इहे आबै छै। हट, इएह आबै छै। हाँ कहलहुँ। संस्कार के हाँ। संस्कार नाम के कोनो चीज नहीं छै कोनो इनका दिमाग में। छोड़ू ना, कथी छोड़ कथी दियौ? ले यहाँ बाजब? अहाँके नहि संस्कार यऽ, हमरा की नहि यऽ ओ संस्कार? तऽ सही में हमरा नहीं यऽ। लेमान। हाँ। किया हम की बात सब सुनि रहल छियै? किया एना करै छियै अहाँ? आँय, की बात नहि कहै छी? हमरा माल जाल जेतै दऽ देतै दालि भात आ सब्जी, से हम खाइ लए यौ। बुझियौ। देखो देखो, माल जाल सुनलखिन ना? सुनलखिन अपने कान से? बुझ माल जाल है हिनकर दमाद। यौ लेमान यौ, आँय, दालि भात तरकारी कोनो माल जाल के दै है कन? लोक तऽ खाइ है ओहिके। आँय, बाप काल हुआ आबै छै ससुराल, की आबै छै यौ? है, खस्सी के मीट, मुर्गा नहि तऽ माछ है, से सब खाइ लए आबै छै। देखियौ देखियौ, माछ मीट जे कहै छियै तऽ एकाएक अहाँ एलियै आ एकाएक कतऽसँ हम लऽ आनि कऽ दू? वएह अहें कहथुन ने, कहियौ। हमहूँ सएह बात एलियै कहलियै। हन, अखन जे बनल है से खा लिअ, फेर हेतै तऽ शाममे रहब आ साँझमे ए आनि देबै। और हमहूँ सएह बात नहि कहलियै। नहि, हम से नहि मानब, हम साँझेमे खा लेब से मंजूर यऽ। बाबूजी एम्हर सुनथुन, सुनथुन पहिले। के नहि तऽ की कहै छी अहाँ? हिनकर पाहुन ना घिनौना है, घिनवा वाला बड़ छै हिनकर पाहुन। कथी लए बाजबै, कथी लए? कथी ना बजिए? तेख लागि जेतै, तेख लागि जेतै। हिनको बेटा जाय पर ससुराल तऽ कहाँ ना करे है। अरे सब वाला जे व्यवहार खोजबै से हेतै? आँय, सब एके नहि भऽ जाइ है। हाँ तऽ कनिया। नहि भऽ जाइ के तऽ हिनका पास पैसा छै तऽ दौथ, हम लाबि दै छियन। ठीक छै। हम चललहुँ। जा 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 जा। जा जा। चलू जा। हम। जा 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 जा। पाहुन। कतऽ चललियै, कतऽ चललियै? कतऽ ने चललहुँ? कहाँ? अहाँ तऽ कोनो हमरा इज्जते नहि दै छी तऽ अरे हम रहि के की करू यौ? इज्जत दै छथिन ना के छिटा ने भर भर के देत। ले माँ, बैसू बैसू, हम मंगा दै छी अहाँके। एते देर से हमरा आबै के कोनो चीज के नहि। पानि मंगलू डिक्शनरी वाला, से नहि देलक, कल वाला पानि हम पियै छी यौ। है अरे बिसलरी जय- वाला नहि, बिसलरी वाला तखन से। बिसलरी वाला कहैया कन, बिसलरी वाला डिक्शनरी किया कहै छियै या? अहाँ बैसू, अहाँ जएह चाहबै सएह हम मंगा हाँ। दै छी। माँ, कनिया एने आउ, एने आउ। कहलहुँ की? ई लिअ, देखियौ तऽ कए गो रुपैआ है। क्या देखियौ। गो छै? 200। देखियौ। 250, 300। दूध वाली सब देलक हन। 450 छन। 450 यऽ? हाँ। जाउ, एना करू, माछ नहि लिअ। माछ? हँ, जाउ। कहाँ से जे अखनी के माछ लबेला? ये पोखरी भीड़ पर मना मराइ है माछ, अहाँ जाउ ने ओतै से। हाँ। ओ पोखरि ला? हाँ। अच्छा ठीक छै, जाइ छियनि तऽ। जाउ जाओ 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 आ हम कनी नमहान के घुमा फिरा दै छियै। अच्छा बुझलहुँ? ठीक छै, जा। हाँ जाओ, लेने हे कटवाइए के ओन्हे से लऽ ले। ठीक छै। हाँ लेमान। हाँ हाँ चल, जे भेलै से भेलै, बात बिसरू वएह कहलहुँ। हाँ। चलू ने, बथानी सब देखा दै छी, आउ ने, घुमा फिरा दै छी, अपन गाछी सब देखा देबै, आउ ने। चलू चलबै। हम लैट्रिन करब। अच्छा, लैट्रिनो करा देबो, ओनहिये झाड़ा फिरबै ने। लैट्रिन नहि ये? अरे लैट्रिन नहि है कन लेमान, की कहै छी? बाप रौ बाप। हम सब गाछिए वृक्षीमे झाड़ा फिर लेलहुँ अपन कतौ। चलू, अहूँके फिरा देबो उम्हरे, चलू। अहेके गाड़ि धुआ पड़त से कहि दै छी। फेर फेर की करै छी यौ? यौ बाप लागब अहाँके, आँय? अहाँ एहन बात करब हमरा? केना ने करू, लैट्रिन होइके मतलब उएहमे रहै छै सब चीज है, व्यवस्था। एहन बात बाजब, एहन बात बाजब, चलू अहाँ। गे दैया, गे दैया, एतऽ पहुनमा के देखली, लेकिन एकरा संगे पाहुन के कतौ नहि हम देखली। कह तऽ, जा केलकै ता केलकै, माछ मंगवाइए के छोड़लकै। आ बुढ़वा रहै पैसा लखने बेरी कुबेरी लए, कखनो मर मर जमसी होत तऽ काम देत, आ से पैसा उठवा देलकै। कह न आँय, पाहुन परख अबै है कि हाँ सासुरमे जेहा प्रेम से देला वएह खेली पीली, सारि सरोजनी से हंसी मजाक केली रहली आँय। लेकिन देखो तऽ, हमरा से कोनो मतलब नहि, सरोजनी छियै से एक बेर पुछनाहर नहि। कह न, एलै तऽ मुँहे कान फुलाबऽ लगलै। एहन कहूँ पाहुन आरके छिछा भेल गऽ, छिछा एहन भेल गऽ। देखो तऽ, कते हम हंसी खुशी भेली गऽ, हाँ हमर नन्दोसी आयल रहतै, आब 2-4 दिन हंसतै बजतै, खेलबै भने। घरवला नहि आब बाहरमे रहैया, लेकिन पहुनमा के तऽ अपने माछे पर ध्यान है, माछे रे कि माउसे रे, अपन फैसिलिटीए देखाबै छै। एहनो भेल गऽ। हँ, आब बनाबै छी, की करियै, लाबि लाबि कऽ बनाबै छी। कहलियै बना दै छी नीक जकाँ, जेहा खेतै सेहामे, किएकि पर पाहुन है, आ नहि जे देबै तहू ला कहतै से ससुरारिमे गेली सरोजनी हमर कुछो नहि देला बना सुना के खाय पियला, हमर ससुर बड़ कंजरा, ओ हला नामे घिनेतै। ताहि दुआरे बनाबै छियै, की करू, तोड़ि कऽ झोरिया दै छै अखन के अपन अखन के फुटतै। लेमान। हाँ। केहन रहल गाँव के शौचालय? बाप के हलुआ रहल, केहन रहल कहै छी आँय? की भेल? सौंसे के चुत्तर के खोखरा गेल हन। ओ चुत्तर खोकरा गेल? अहाँ बुते एगो लैट्रिन बनना जे पार लागैया। नहि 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 नहि, से सब बड़ा बात नहि कर, एहि बेर हेतै तऽ बनाइए लेबै ने महान, बुझलहुँ? रे बाप, एहन हम केना हेतै तेना हम बनवाइए देबै। बौओके फोन करबै आ कहबै बौआ पैसा भेज, आ अपन भेजतै ने तऽ ओहिसँ हम बनवा लेबै एगो। बुझते के खोखरा गेल से लेके बुखार होइया, दर्द कर रहल या। कहै छियै ने माँ, दिक्कत तऽ हमरो सबके होइया, बहु बेटी सब जाइया गन बाहर भीतर, लजिया वाला बात यऽ, हमरा अपने बेइज्जती भऽ जाइया। तऽ अहाँ सोचबे नहि करै छियै। आउ। हँ, ई बात सब। आउ, इएह इएह आउ। की कहै छियै नहि कि एहन जंगलमे हमसब चलै वाला छियै? जंगले झाड़ दऽ के हमहूँ सब चललहुँ। अहाँ दुनिया चलै छी, ओहिसँ हमरा की यऽ? नहि नहि, एहि बेर बनवा लेबै, अगिला आब जे अबै तऽ यहाँ देखबै शौचालय बनल रहतै, बुझलहुँ? लोक जाइ छै ससुरारि तऽ सब चीज व्यवस्था को देखै छै। आउ, हाथ पैर धोइ लेब कले पर, आउ। हाँ, पाहुन एलो? अच्छा एलो तऽ लिअ, गेदाइ गेदाइ खाउ, दूगो पीस गरम गरम लिअ तऽ, अखने तोरे दियौ दियौ दियौ, पाहुनके दियौ खाइ लए। खाउ। बाबूजी, अहूँ खाउ ने। नहि नहि नहि, अहाँ खाउ, अहाँ खाउ। बाबूजी, दूगो दै छियनि, खा लेथुन गरम खा गरम। लिअ ने, साथे खेबै तऽ ठीक लागतै। पाहुन पर पाहुन पर खाइ दियौ ने। अच्छा। बादमे खेबै। अच्छा ठीक छै, कोइ बात नहि, बादेमे खैथिन। अहे खा लिअ ने साथे। कहलहुँ की पाहुन? हाँ। अहाँ सरोज लग बैस के खाउ, हम कनि बथानी से आबै छी। ठीक छै, ठीक छै बाबू। माल जाल के देख के आबै छी। अच्छा ठीक छै, जाथुन ने। हम कनि बथानिए पर रहब। अच्छा ठीक छै। हाँ। तऽ खाउ अहाँ, हम चूल्हे लगमे नहि छी, नहि ठीक छै। बैसू ने तऽ। अब की तऽ आँय? लिअ ने, खाउ ने, आउ ने। हमरा नहि हमहूँ तो आबि जा बैसै लए। अच्छा कोई बात नहीं, आउ ने तऽ आउ, बैठू। जेहन मोन अहाँके, जतऽ रहैके मोन है ओतै रहू ने। ई साला सब कतऽ रहै छै? अपने दिल्ली में रहै छथिन। ओ दिल्ली में रहै छै? हाँ। अहाँके केना रहै गेलै? केना रहै छी देखै नहि छियै से केना रहै छियै आँय? ई तऽ मोन तऽ लागितो नहि है। तऽ की करू, अहाँ लगमे चलि आउ आँय? की हेतै? एतऽ केहन छी अहाँ जे सोहजनी अयलियै? लागै छी तऽ सोहजनी लिअ ने, खाउ ने। नहि खेब हम, खाउ अहाँ। केहन छी अहाँ जे अयलियै तऽ पुछबो नहि केलियै कुछो। बड़ी मस्त बनेने छी। नीक बनल है ना? हाँ। आब झोरेबै, देखै छी मसाला सब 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 तैयार भऽ गेलै, बस झोराबै के बाकी छै। हाँ, केहन छै? ए बनल तऽ बढ़िआँ यऽ, मस्त बनल। मन से खाउ, देखै छियै 2 किलो लेलियै हन अहीं दुआरे, खाउ मन भरि कऽ। की कहबै लिअ ने, खाउ सर, ने। की याद रखब अहाँ? लिअ ने सोहजनी। हमरा नहि खायके यऽ, नहि खायके, रखू। खा खा। खाउ अहाँ, अहाँ मन से खाउ, खाउ। दिक्कत नहि छै। कांटा बचा बचा के बैठू। निकाल निकाल कऽ। अहाँ बड़ी नीक लागै छै, बड़ी चौक लगै छै। खेलक रह कहीं के नहि, तखन तऽ कुछो पुछबे नहि केलक। आब जे माछ आनि कऽ देली तऽ कहना बड़ी नीक लागै छै। हँ, बड़ नीक कहलकै जे। जा पाहुन, पाहुन यौ। मुँह में चलि गेल। आँय, कांटा मुँह में चलि गेल। आँय, ये पाहुन, तू की बाजै छी या? पाहुन, आह, गे माय गे, पाहुन कांटा कर गेल। पहिले कहै छलियै, कहै छलियै के दाइ के दाइ, कहै छलियै बच्चा बच्चा के कांटा देख कऽ खायब, लेकिन देखो केना खेलकै के माय गे, मछली बाधक भऽ जेतै गे। पाहुन, पाहुन केना भैया, केना भैया यौ? अरे पाहुन के दैया, के दैया, आब की होतै? बाबूजी कहाँ गेलखिन? बाबूजी, आ बाबूजी कहाँ गेलखिन? बाबू, बाबूजी एम्हर छथिन। ये की पाहुन के भेल? पाहुन के कांटा गड़ गेलै, अटैक पाहुन के गेलै। कांटा? कांटा निकले कथी रहल छै। माछ के कांटा ये? हाँ हाँ, माछ के कांटा। कहाँ है, कहाँ है पाहुन? के दैया, के दैया, कहत पाहुन के दैया के। यो पाहुन, बुझा पाहुन, देखा कता उहरियाल है पाहुन यो। पाहुन, बुझा पाहुन, छाती तक सुन, छाती तक सुन। निकालू, निकालू। के दैया, के दैया, अब ये केना होतै, की होतै? बाबूजी, एक काम करो, सबसे नीक डॉक्टर। हाँ, बिहान निकलत, हम डॉक्टर के फोन कर छी, रुको। हाँ हाँ, डॉक्टर निकाले, देखै छी निकाल केना यहाँ हाउ ती जका खेलियै से एना के फंसि गेल। बाबूजी, केना खेलियै? पहिले फोन करू, डॉक्टर के फोन करू। के दैया, के दैया, कहो त केना है के के माय गे, माछो जरि गेलै। बुझो एम्हर ओम्हर में लगलै, माछो जरि गेलै। के दैया गे, की भऽ गेलै पाहुन माँ के? हेलो। हेलो। डॉक्टर साहब। हाँ, डॉक्टर घर पर है। घर पर एल? हाँ, अच्छा से घर पर है। हाँ, काल हम चूना लाल बजै छी। ओ, सुनो रे, क्या हुआ प्रणाम। की आहा, प्रणाम प्रणाम। कहलहुँ की डॉक्टर साहब, हमर जमे आयल छलै, बुझि गेलियै? आ माछ खेलकै, माछ के काँटा गड़ि गेलै कंठ में से। ओ, कांटा मछली का कंठ में अटक गया है? हाँ। अच्छा। कहलहुँ की कनि छटपटा रहल है, कनि जल्दी आउ ने कनि। अच्छा, ठीक है, ठीक है, आबै छी, आबै छी, एगो पेशेंट के देखै छियै ओकरा। गे दाइ, गे दाइ, बाबूजी जल्दी कहथुन ना आवेला, जल्दी कहथुन ना, परेशान भऽ रहल है पाहुन। बाबूजी जल्दी कहथुन ना आवेला डॉक्टर साहब के। गे दैया, गे दैया, गे माय गे, गे की भऽ गेलै गे? कते हंसी खुशी लेलियै गे, मछली कहले पाहुन खेतै, आ बुझो तऽ की भऽ गेलै गे दैया। बाप रे, हमरा तऽ किछु नहि फुराइया। की भेलै नेमहनवा के? डॉक्टर की कहलखिन? मरि जाब। यौ, अहाँ तऽ कहै छलियै हम इएह सब खाय वाला छी। आँय, दालि भात तऽ पचबे नहि करैया, तऽ फेर केना अहाँके काँटा फँसि गेल यौ? आँय, सएह कहू ने गे दैया, गे दैया, आब केना होतै ई मछली, आब के भोग करतै गे माय, गे माय? यौ, आइ उतारू बुझल ने कनिया। नहि बाबूजी, नहि चढ़ा दै छियै, बना दै छियै। बुझा सब खेतै अपन पाहुनमा, सबटा खेतै। कथी के डॉक्टर आबै छथिन, इलाज करतै, तकर बाद सबटा खेतै। हाँ, दूध तोड़ि के उतारू ने एकरा सबके लोहिया सबके, एकरा देखू ने ये ये ई छठ। हाँ हाँ, बुझै छियै बाबूजी रे। गै दैया, गै दैया, बुझा गे माय गे, कहले कते सुंदर से बनेबै, सरोजनी हाथ के खेतै पाहुन, याद रखतै। बुझ की हर याद रखतै, कांटा गड़ गेलै मुंह में गे माय गे। की भऽ गेलै हमरा जमाय के? के कऽ धऽ देलकै? आ ये कनिया। हाँ, की कहै छन्नी छै? दीपा के माछ के नहि दागने छलियै? छोड़ेबै तब ने दागबै। प्रेजेंट, प्रेजेंट, प्रेजेंट किधर है? प्रेजेंट, प्रेजेंट किधर गया? कहाँ है प्रेजेंट? अरे। अहें छियै डॉक्टर साहब? हाँ हाँ, हम ही छियै डॉक्टर घर पर है। ई तऽ माछ मारल ओ। जानवर के आबि गेलखिन। यौ, ई सब किया लटकेने छियै यहाँ? आँय, असल बात ये है कि जहाँ पे हम ऑपरेशन कर रहे थे ना, तो वहाँ पे बहुत ज्यादा खटमल था, मच्छर, डेंगू मच्छर बड़का बड़का। डेंगू। डाउस डाउस। हाँ। हाँ, तो ओते पर हम मच्छर जना को लगा लिए आ तब ऑपरेशन कर रहे थे। ओ, हम यौ डॉक्टर साहब, सबटा चीज डॉक्टर साहब, पहिले पाहुन के देख लियौ, पाहुन के पहिले की हाल छै देखियौ ने, पाहुन के देख लियौ ने पहिले पाहुन के। ओ। गे माय गे। ये यही है। अच्छा, ये बीच में रहिए, बीच में। गे दिया गे, हे, नीक से इलाज कऽ दियौ। एकदम बढ़िया से इलाज करेंगे। उठू होश कऽ के उठू उठू होश कऽ के उठू डॉक्टर साहब आबि गेलखिन इलाज कऽ दैथिन हाँ हाँ से कथु ने केना की होतै गे माय रुको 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 ना केना की हेतै नहि हेतै से नहि के दैया के। जाने। लेटा हमरा जमा के हमरा बुझाय कोई कह देलक इसमें सो जाइए, इसमें कोई सो कह जाइए। देलक घचिया सब सुतु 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 के दैया तकिया लाउ नहि हेतै। यौ यौ मरिया किया मारै छियै यौ हथौड़ी के मार के मार के छिया है, मनुख नहि छी यौ है, क्या कहे बाबा इतना ठंड बढ़ गया है कि पेशेंट को देखते तो मुझे भी ठंड लग गया है। ठीक है, हम इसको देखते हैं। मुंह में खाए थे। ओ, है, तऽ मुँह में नहि खेतै माछ तऽ दाँत में खेतै। जा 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 की करे अरे आराम से, अरे आराम से रहिए ना बाबा। एहिमे किया पाइप घुसा देलियै? अरे क्या करे, मुंह में खाया है, पीछे धक्का मारेंगे तब ना मुंह में ही निकलेगा, और ऊपर से धक्का मारेंगे तो कलेजा में जाकर अटक जाएगा। के दाई के दाई हमको मारेंगे जगाड़ में। नहीं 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 पीछे से धक्का मारे या तो मुंह देखै इकलप इकलप गे माय के की भेलै की भेलै की भेलै यौ? गे दैया गे माय गे माय नहि रहबै ओइला नहि रहबै ओइला हमरा उल्टी भऽ जायत। कह तऽ केहन केहन चाहै छी चाहे के गे दैया गे दैया गे। ओ my God, आ की भेल? क्या खाया इसने, पूरा अंदर घुस गया मेरा। कहाँ कुछ खेने छलै या कहिया माछ खेबे केलकै। ओह जा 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 यौ हमरा जमा के कथी काटै ला अहाँ छुटलो। पगला गए हम, पगला गए। जा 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 ई की करै छै यौ? जाति बनवा रही है बाबूजी। आह, ये कनिया निकालते हैं, ये की निकालते हैं। करै छियै? नहि कथी कथी वाला रहू हमरा मन उल्टी भऽ जायत। केहन हाल है पाहुन के से कह तऽ कहाँ कहाँ माटे इलाज करे की की करे के गे दैया के दैया डॉक्टर नहि देखने छलियै हम। आह, निकल ना। आह, आह, आ गया, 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 गया। करू आ करू आ करू आ करू आ अरे तोरी का एक और है। अरे देखो पाहुन पाहुन बच्चा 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 अरे गे दैया टार छै। देखियै ये कनिया ये गे my गे तीन गो my कांटा ये तीन तीन गो कांटा अटक गेल छलै गे दैया गे दैया गे तीन तीन गो कांटा अटकल छलै गे my के गे my बुझहक। बाप आब की आब की आब की Disgusting, disgusting, so very bad, disgusting, so very bad. ये देखिए, ये मन देखिए, हल्लुक भेल। कान में निकला कांटा। पाछे दऽ के निकललै। ना ना हम निकले ना ना नहीं तो भाई का मर जी तू भगवान दास हम बच गेलो काटा पर। डर जाओ। आब किया डॉक्टर यौ किया मारलियै आप? आब किया जते इलाज कैसा हरा संघ आपका निमान है। अरे मछली जब खाता है तो कांटा निहार के ना खाना चाहिए, हमको परेशान कर अच्छा दिया। पाहुन कल जे भेलै से भेलै कांटा तऽ निकलि गेलै मछली लऽ के आउ दू चारि गो पीस। नहीं अब हमने क्या छोड़ा दी हमरा नजर लगा। अरे दू गो चारि गो खा लू दू गो चारि गो खा लू हे बस बस दू चारि बाप का लुआ अब आप क्या एहन पाहुन के पूछना नहीं पकड़ हमने पूछवा क्या डॉक्टर के मगेलू से नहीं गई हमरा वो क्या फोड़ देलक हन जुत्ता के। के दैया ले मान छोड़ू ना आब डॉक्टर साहब ओहन चले तऽ की भऽ गेलै चलू माछ अहें दुआरे मंगेने छी। जा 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 यौ यौ डॉक्टर साहब यौ हमर जमा के प्राण कथी ला लैला अहाँ तुलल छी। अरे इसको पानी चढ़ा रहे हैं बाबा। पानि किया चढ़बै छै? हटो, हटो। पानि किया चढ़बै छै पानि किया चढ़बै छै? अरे डॉक्टर हम हैं कि आप हैं सो बताइए तो। जा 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 अरे सुनिए, लेमान ए, सुनिए यौ माछ राखल है यौ। अरे सुनिए ना, बुझिए बुझिए। है अहाँ कथी ला बुझियो बुझियो कर छियै? है हमर जमे भाग रहै बाबूजी माछ लानि गेलै पाहुन। बुझी अरे वो भाग गया। माछ कथी ला निकाललहुँ? है आब तऽ चलि गेलै गेलै अपना घर। पाहुन नहि खेतै आब की खेतै? जाउ अपने सब झोरिया के खायब। अच्छा कोई बात नहीं राति ला भऽ जेतै इएह ठीक छै। राखू। हाँ ठीक छै लो। बुझहक हे भगवान। सुनिए, फीस लाइए, 551 रुपया। अहाँ जाउ क्लिनिक पर, हम पहुँचा लेब। लिअ fees. This is not boy. Fees, only rupees money, fees fees. ओ तऽ ओना कहू ने फरचिया कऽ, तऽ हम कहलियै फीस कह। यौ मछली के फीस नहि। अहाँ जएह रस्ते एलहुँ उएह रस्ते चलि जाउ, जाउ जाउ, अहाँके हम क्लिनिक पर भेजबै, भेजबा देब। जाउ ना, जाउ ना, जाउ ना। 551 रुपया। अरे जाउ ना, जे रुपैआ है तऽ हम दऽ काल्हि देब। साँझ में जरूर दऽ देबै। अरे आइए साँझमे दऽ देब। बुझक तऽ बुझियौ सब्सक्राइबर बाबू, बुझियौ केहन तितम्मावला हमर जमाए छलै। आँय, दालि भात देलकै खाइ लए तऽ कहलकै हमरा ई नहि नीक लागैए, ई तऽ माल जाल खाइ हइ, हमरा मीट मुर्गा माछ चाही। आँय, आ बुझियौ केना नहि घिना देलकै। तऽ हमरा केना केना कऽ कऽ रुपैआ रखने छलहुँ जोगाके बेर बेगरता लए, आ से रुपैआ लऽ कऽ माछ अनबा देलियै, आ से देखियौ माछो भऽ गेलै काल, हमरा जमाएके कंठेमे फँसि गेलै। आइयो खाइएके छलै तऽ स्थिर से खैतै, काँटा देख के खैतै। आँय, लोक नहि बुझै कि माछमे काँटा रहै हइ तऽ ओकरा नीकसँ नहि खाइ हइ। आ चन्ना नहि याक धुतुर जकाँ खेलकै कि कंठमे फँसा लेलकै। आब डॉक्टर साहेब लागि गेलै। आब बुझियौ माछो ने भोग भेलै आ नेमहनमाके नेमहनमा चलि गेलै। तऽ एना नहि करब, सासुरमे जाइ छी जएह मिलैए प्रेमसँ खा लिअ। अरे फेर बादमे मिलत जे फेर खायब अहाँ। आँय, आ नीक जकाँ देख सुनिके माछ सब खायब, आ एना नहि करब हमरा नेमहनमा जकाँ आँख धुतुर जकाँ खायब आ कंठमे फँसा लेब आ डॉक्टर लागि जाय। एहन काम कखनो नहि करब।